एते रहै ए। कते बेर अहाँके कहलहुँ आँय आ कि एहिठाम झाड़ू ताड़ू नहि लगबऽके छै अंगना छै तऽ अङ्गना छै अहाँके बापके अङ्गना अछि आँय अहाँके बापके अङ्गना अछि अङ्गना हमर छै हँ एहिमे दूभि जनमि जाय किछु भऽ जाय हतेक कूड़ा करकट लागल रहै जतऽसँ एलहुँ हँ ने ओहिठाम जाउ एहिठामके नहि जरूरी छै अहाँके बाबू फे फे हमरा एतऽ बेटा आनि कऽ आनल ए बाबू तब बाबू एलियै। बाबू हम कथीके बाबू कथीके बाबू आँय ससुर छथिन तऽ बाबुए भेलखिन ने ससुर हम आँय हमरा मर्जीसँ बियाह भेल छलै आँय हुनका बेटा के लव में लव चोट लगबै छलाह दुनू टा आँय दिल्लीमे कोन गार्डन छै हमरा तऽ भाइ तू नाम कोन कोन गार्डन कहै छक ओकरा आँय ए कोन गार्डन ऑफिस में भेट भेल रही ऑफिसमे भेट भेल छलक आँय हम तऽ हमर बाप दादा साल कहियो दिल्ली नहि गेल एहि सालके पठेलहुँ दिल्ली नौकरी करै लए जे जो बौआ किछु कमाइ है तऽ माथ परका बोझ हटत बड कर्जा बर्जा भऽ गेल बाबू, सार जे काज कर भेलै की से तऽ सार छौरी पठबै लगल छलै छौरी पठबै छौरी पठबै लए आँय? बाबूजी भेलै से भेलै हम कोनो आ चीजके उठा कऽ दिक्कत दै छी। एहिठाम आनि कऽ राखि देलक छौड़ा छलै तऽ किछु नहि कहै छलै कहै छलै किछो आँय हम कोनो चीजके दिक्कत दै छी नहि हिनका कपड़ा लत्ता धोइए दै छियनि खाना पीना नाश्ता समय पर देबे करै छी एहिसँ बढ़िआँ दिक्कतसँ बढ़िआँ हँ जहर यदि दुनू आदमी मिल कऽ दऽ देने रहितऽ हँ तखन तऽ हमर टेंशने दूर छल कते शौकसँ बेटाके पढ़ेने लिखेने छलहुँ आँय बेटा ओहन काज नहि करै छै लोक पूछै छै बेटा कथी काज करैए आँय तऽ कहलियै कि एकटा कम्पनीके सुपरवाइजर छै हँ चिकन रुपैआ कमाइ छै पहिले लेबरमे छलै आब तरक्की भऽ गेलै सुपरवाइजर भऽ गेलै हँ हम की जाने गेलियै जे मौगीके सुपरवाइजर भेलै ओहिठाम आ उठा कऽ एहिठाम आनि कऽ धऽ देलक आँय, जेम्हर जेम्हर जाइ छी पूरा गामके लोक थू थू केने अछि रुपैआ तऽ हाथसँ गेबे कयल रुपैआ तऽ हाथसँ गेबे कयल आ बेटो चलि गेल ककरा कारण आब बेटा गेलै ने हँ हम बेटा दुआरे रखने छलियै ने इज्जत प्रतिष्ठा निकल एहिठामसँ कतऽ जेबै हम हमर बापो महतारी नहि अपनतै हमरा भागके कोने नहि छी नहि अपने तऽ एहिठामसँ कनि दूरी पर जेबह ने स्टेशन छै हँ पटरी पर सुति रहिह ट्रेन एतै कटि कऽ मरि जइह निकल निकल एहिठामसँ हुनका गोर लगै छियै हमरा एतै रहऽ दे कतहु बियाह करितथिन बेटाके तऽ कोनो औरते से नहि होइतियै बियाह, लड़किए से बहिचो बाप रे कोन जाति छै नहि छै है कोन कुल खानदानके छै हमरा सबमे तऽ जाति देखल जाइ छै कुल देखल जाइ छै खानदान देखल जाइ छै एह, लोकके बाबू हम नूने रोटी खबै घरमे रहबै हम किछो नहि मंगबै हिनका से हमरा नूनो रोटी नहि अछि हमरा नूनो रोटीके औकाति नहि अछि बुझि गेला अखन तक तोरा संगे हम जे व्यवहार कऽ रहल छियै तू हमरा दरवाजा पर आबि गेलह हँ जाले धरि बेटा छलै हँ बेटा संगे चल समाजके कारण ताहि लऽ कऽ हिनका मन छी तऽ बेटाके दोसर बियाह कऽ देत लेकिन हम नौरी चेरिया बनके एहि घरमे रहबै दोसर कोइ रास्ता नहि छै हमरा लेल अच्छा हमरा तऽ मुँहक बात छीन लेलक बाप रे बाप लेकिन तोरा रहने तऽ बेटाके बियाह नहि ने हेतै हैं आब तऽ 17 गाममे सौंसे प्रचार भऽ गेलै हैं आ कि घंटियाके बेटा गेल छलै परदेश कमाइ लए दिल्ली आ ओहिठामसँ एकटा छौड़ीके पठा फँसा कऽ नेने एलैए माँगमे सेनूर कऽ लेने सएह भऽ जाइ छै हैं एलियै तऽ जहिना जहिना कहलखिन तहिना तहिना केलियै ओ तऽ ओ तऽ समाज दुआरे बेटाके दुआरे बेटा हाँ। कहलकै कि जींस पैंट हमरा जींस पैंट खोल दो हाँ। साड़ी पहिरो तऽ साड़ी पहिलियै जेना एक गाँव मोहल्ला के लोग रहै छै तहिना रहऽ लगलियै जेना लोग सास ससुर के हाँ। सेवा करै छै तहिना हाँ तो तुम चल जाओ फिर जींस पैंट पहनना हाँ और वो बिस्ती पहन करके दिल्ली में ऐश करना नहि बाबू हमरा जिंदगी में बहुत हम बदलाव भऽ गेल छै ए, हम नहि ए, जेबै कतौ सुन, हम अंतिम बेर कहि रहल छी एक दिन का समय और दै छियौ अपन सब सारा तैयारी कऽ लऽ हमरा कहबह तऽ किछु रुपैआ पैसा सेहो दऽ देबह तोरा जतऽ जाइके छौ नहि होइ छै तऽ हमरो बेटा सब पाइवला छौड़ा सब छै। हँ, ओकरा संगे बियाह कऽ कऽ भागि जा। प्यार मोहब्बत कोनो पाइ देखने होइ छै जे? एहन प्यार मोहब्बत नहीं होता है। प्यार मोहब्बत कहै छै, प्यार प्यार मोहब्बत, प्यार मोहब्बत, प्यार मोहब्बत, प्यार मोहब्बत, प्यार मोहब्बत। आइ भर के समय दै छियै तोरा, प्यार मोहब्बत। कोन मझधार में फंसि गेली से नहि जान। यौ घंटी काका, आइ के ढूंढै छलहुँ। अखन हमरा लग समय नहि ए छै। रुकू ने 2 मिनट, इम्हर आउ। ई जे अहाँ जे करै छी अपना पुतहु के साथ में, दिल्ली वाली जे पुतहु जी अहाँके, किया मारे पीटी छै यौ? की भेल? तू देखलियै मारलियै से आँय? नहि देखलियै? नहि नहि, तोरा नहि लग देखलियै? गेलहुँ। रास्ता पर अहाँके आँय? घर ये। रास्ता पर आँय? घर ये, एकर मतलब की? हुनका अबैत जे रहै जे छियै तऽ के पता नहि छै, पूरा गाँवके पता छै। हैं, बेटा कालमे तऽ अपना लेलियै। बेटा जखन रहै तहन तऽ अपना लेलियै अहाँ। हाँ। अखन जे मारे जे छै से किया मारै छियै अहाँ, से पहिले बताबू। किया नहि मारबै? किया मारै छियै? हैं? कोन कुल के छै, कोन खानदान के छै? हैं, बेटाके लोक पढ़बै लिखबै छै, एते व्यवस्था कऽ कऽ जे छै से नौकरी लगबै छै, सब किछु करै छै, आ बेटा यदि ई गलत काज कऽ लेतै तऽ की करतै लोक, कह? आ कोन कतऽ के छै, नहि छै, हाँ। से बेटा से नहि पुछलियै? हैं, आ बेटा के केले नहि मारै छियै? बेटाके? हैं? बेटा के संस्कार के नहि देलियै? आर हम बुझै छियै, धिया पुता छलै, बहकि गेलै। हाँ। एकर मतलब कि हम बहकि एकरा गेलै। राखि लेबै? रखबै? हैं? नहि। नहि रखबै? रखबै। नहि। नहि। ककरो तऽ बेटिए छै ओहो। हैं? हैं? आब हम ए, तऽ ककरो बेटी छै तऽ अपना लेल बेटी छै। हँ, जे जन्मेने छै तकरा लेल बेटी हेतै। हाँ। हमर बेटी नहि ने छै। बेटा बियाह कऽ के लऽ के आबि गेल, हाँ। राखि लेलियै, आब जे छै ओकरा भगा देबै, ई हाँ। ई चलत? हम ओकरा भलाइके लेल कहै छी। बड़ै छै। हाँ। हैं? माल जाल छै यौ, माल जाल छै। हमरा नजरमे मालो जाल से हाँ। बदतर छै। ए, जे छौरी अपन माय बापके इज्जत प्रतिष्ठाके नहि देखतै आ दोसरा संगे फरार भऽ जेतै, भागि कऽ बियाह कऽ लेतै, ओ मालो जाल से बदतर छै आ जे हमरा बेटा नजरमे। और जे बेटा आँय? जे बेटा अपन माय बाप के नहि देखतै से? के? हैं? अहाँ के बेटा। नहि। और के? नहि नहि, हमर बेटा तऽ बुझलकै, हम बियाह केलिए, आनि के हम राखि देलकै। हाँ। लेकिन हम नहि रखबै। राखऽ पड़त नहि। अहाँके। नहि रखबै। राखऽ पड़त। करै छी अहाँ बेटा के फोन, ए, बुझलियै बेटा ने? के फोन करै छी। राखा काल में 2 दिन राखि दै छियै, ऐश मौज कऽ लेलहुँ आ छोड़ि देलहुँ। अखन समाज छै। हाँ। हैं? अखन समाज, आ जाहि समय हम कष्टमे छलहुँ हँ, आ ताहि समय समाज हमरा हमरा लग नहि एलै। हाँ, तऽ अपना बेटा के देखिए। समझबियौ। हाँ। और समझेबै हम बेटोके, लेकिन हमरा ई परिवारके मैटर अछि। हम रखबै, नहि रखबै, किछु करबै, ओहिमे अहाँ सब बेसी हमरा दखल नहि दिअ। ठीक छै, अहाँके परिवार के मैटर छै, हमसब नहि करब, लेकिन एकर समाधान जल्दी से करू। हम नहि तऽ करबै। फेर हम ई ओकरा काँय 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 भऽ रहल केकरा घरे भए रहल छै, तऽ फल्लम्मा के जे बेटा जे छै उधेड़ के लऽ के आबि गेलै, ओकरा घरे भऽ रहल हम छै। एक दिन का समय देलियै यऽ। एक दिनमे अगर हमर घर छोड़ि कऽ नहि जेतै, हँ, तऽ या तऽ 9 हेतै या 6 हेतै, बुझि देख गेलियै? लिअ, एकटा बात कहि दै छियै, हाँ। गाँव पर कोनो आँच नहि आबक चाही, बुझलियै ने? नहि तऽ बहुत गलत भऽ जायत। ये गामके जजमानका छै, जेना अथी मुखिया छथि, पता सरपंच चलत छथि। पता चलत बादमे। नव नव बेटी लऽ छौड़ा के आबि कहलकै जेता, तकर बाद बियाह कऽ लेता, एक बार छोड़ि दै छनि। खाना बना के देबे करै छी, कपड़ा लत्ता धोइए टा दै छी, आब की करियै? ओहि दिन कहैत रहथिन ठेहुनामे दर्द होइए, तऽ तेल पका कऽ मलिए देलियै। अहाँके भरोसा किया नहि होइए? एकर मतलब हम झूठ बजै छियै? झूठे बजैके रहितियै तऽ अहाँ संगे हम भागिके एतऽ अइतियै? एतऽ कहै छी महलमे से अयली आ ई झोपड़ीमे रहै छी, चलि गेल रहितियै ने? आँय, अहाँ बात किया नहि मानै छियै? हमरा बहुत गिंजन भऽ रहल है एतऽ। हँ, अहाँके तऽ ड्यूटीके लेट ककरासँ होइते होइत। बतियाइ छियै? ठीक छै। घरवला के फोन चली। ओ की कहै छथि? कोनो लड़की आत्महत्या कऽ लेबै से मंजूर, लेकिन ककरो कोनो छौड़ा संगे भाग के बियाह नहि करे। हम तऽ कोनो लड़की के इहे हम कहबै, सजेशन देबै, कहियो एहन करम नहि करिए। अरे, तऽ आब तऽ जे भऽ गेलै से प्यार भऽ गेलै मोहब्बत कि कऽ ने? के बियाह कऽ के हमरा एतऽ लऽ आयल। आ एतऽ राखि देलक चलि गेल अपने बुढ़बा हमरा तेरो नतीजा करैया एतऽ। तऽ घर छलै एतऽ तऽ एतऽ नहि रहितै तऽ कतऽ रहितै से पहिने कहू। आँय, अपन ओ गेलखिन काम करै लए। हिनी कतू रहो ने महल में से आयल छी, एतऽ हम झोपड़ी में रहै छी, कहियो हरर खटखट सुनले ने? एते दिन से अंगना घर अबै छै तऽ कहियो कहली ने कि हमरा एहिमे मन नहि लगैया? नहि, से तऽ अहाँ कहियो नहि कहलियै हँ। आ से सब किछु हम करै छी जेना गाँव घरके औरत करै छी तहिना करै छी, ओहिसँ बेहतर हम करै छी, लेकिन हमर ससुर हमरा मारऽ पीटऽ सेहो हमरा लगलखिन हँ। मारबो करै छथिन? किया, कथी करै छी हुनका जे ओ मारै छथिन? हुनकर कहब छी कि जे तू लव मैरिज शादी कऽ के हमरा बेटाके फंसा लेले, एतऽ आके बैस गेलै। दोसर जगह केने रहितियै, हमरा बेटाके तिलक दहेज भेटतियै, गाँव जवारके भोज भात करितियै, शौक श्रद्धा हमरा होइत से। जा, हम तऽ ई चलि कोनो जेबै बात ने, भेलै? हम चलि जेबै तऽ दोसर बियाह बेटाके करतै। बरतुहार सब बौआयल फिरै छै बेटी वाला, ओते बेटी नहि सस्ता छै जे खोजने फिरै छै जे हरी सुरही सबके बियाह भऽ जेतै। केहन केहन लड़का तऽ पड़ल है गाँवमे, बुझलियै ने? हुनका मोनक भरम छनि, एहि दुआरे एना की कहै छै। देखै नहि छियै फेकना चाचाके होइए जे बेटाके कते उमर भऽ गेलै होइए आ एकटा बरतुहार नहि आबै छै। आ मर्दबाके कहै छी तऽ मर्दबा कहै छी बाबू एहन कहिए नहि सकै छी। बाबूके हम समझा बुझाके आयल छी। बाबू कहलकै नीक जकाँ रखबै, पाइके दोरी पठबै छी 7000के महीना, हमरा ओहो नहि बुझल छी। तऽ ओ नहि पतियाइ छथिन से? न, कहै छी बाबू नहि एहन कहिए नहि सकै छी। जा, कहै छी बाबूके नहि रखऽके रहितियै तऽ हमरा ताहि दिन कहि देने रहितियै कि तू अपन सङ्गे लऽ जो, कऽ के आनले छै तऽ सङ्गे लऽ जो। देखियौ तऽ नहि पतियाइ छथिन तऽ आरो लोक ओतऽ छै कि नहि एहि गामके? आँय, से पहिले कहू। आँय, हमरो बौआ छै, हमर दियोरो रहै छथिन, आरो गाँवके लोक सब छै, बुझलियै ने? जाइ छियै, की कहै छै, हम करबै फोन, अहाँ नहि कानू खीजू आ कहबै जे ई जे घण्टी काकाके पुतोहु छै से हुनका बेटाके कही जे की कहै छै एना एना मारपीट करै छथिन आ कहै छथिन तू भागि जो एतऽसँ। बेटा सामनेमे कते सुन्दर घरमे राखि लेलखिन आ एकर बाद मारै पीटै छथिन। ओतबे नहि, हमरा कहै छै घर से बाहर जेबै तऽ जो निकलि जल आ नहि जेबै तऽ हम तोरा घरमे हम फाँसी पर लटका देबौ, नहि तऽ मुसबारा दवाइ आनिके चटा देबौ, से कहै छी बुढ़बा जा हमरा। मुसबारा मूसक जे दवाइ खिया देथिन आ चटा देथिन आ मारि देथिन तऽ फाँसीके सजा नहि हेतनि? फाँसी नहि जेता अपने? सस्ता बात छै आइ काल्हि ककरो कोइ मारि दै छै? से हमरा पहिले कहैया कहू ने। ट्रेनमे कटि जो ने, आँय, डूब धस के मरि जो ने, तऽ से हुनके बुढ़बा कहने कहैत रहै। ट्रेनमे कटि जायब आ डूबि धसि जायब, से कहू ने। हमरा तऽ आब साँप छुछुन्नर के हाल भऽ गेलै ने। हम घरवला हमर बात पतियाइ छियै ने बुढ़बा हमरा घरमे चैनसँ रहऽ दैया। कतऽ जाउ भोर तऽ बापो महतारी हमरा नहि अपनतैया। बाप महतारी केना, बाप महतारीके बिना पुछने चलि एलियै तऽ केना कऽ बाप महतारी राखतै? तऽ आब नहि राखतै तऽ जे घरवला छै ने ओ राखतै ने, से पहिले कहू। आँय, हुनका कहलासँ नहि होइवला छै। हम जाइ छियै कहै लए। हमरा तऽ फोन एखन छेबे नहि करए, नहि तऽ हम अभिये फोन कऽ कऽ कहती हे, बुझलियै, जे एना एना बात बौआ रौ गाँव घरमे भऽ रहल छै, से कनि हुनका कही, बुझलियै? तऽ अहाँ बढ़िआँसँ रहू आ बुढ़बा किछु कहैया कि नहि तऽ कि बुढ़बा बात पर नहि ध्यान दियौ, कहै छी किछो बुझलियै? नहि मारैया। नहि, हम जाइ छी, हमरा कनि घरे काज छै। अहाँ कहलियै कि नहि तऽ हम हमरा देख कऽ बड़ दया लागल, लेकिन की कहै छी, खीरा काकरि तऽ नहि छी जे चाय फाड़ि पी कऽ लेत देखा। नहि, चाय नहि पियब, बुझलियै? हम अपने पिए कऽ आयल छलियै घरसँ। जाइ छी हम, रहब बढ़िआँसँ। सोचने छलहुँ हँ बेटाके बियाह करब, 2 4 5 लाख रुपैआ दहेज एहन भेटत, जुलुम होइ घर बनायब, सबटा काज करब। कतऽ जाइ छथिन से पहिले कहौथ। आँय? कथी बड़बड़ाइ छथिन? किछो नहि बड़बड़ै छी। बड़बड़ायब कथी? हँ, कुछो नहि बड़बड़ाइ छथिन? नहि। एते दिन तऽ कक्का कहै छै, लेकिन आब कक्का नामके कहै तऽ कलंक बुझाइए, बुझलखिन? हे, तऽ कलंक बुझाइ छै तऽ नहि करऽ हँ। कक्का नहि कह ने। हँ, तऽ नहिए कहै लायक छथिन ई, बुझलखिन ने? लोक इज्जत करै छलनि एते दिन, लेकिन आब केओ नहि करतनि इज्जत। ई तेहन तेहन व्यवहार करै छथिन से इज्जत नहि बुझलखिन? करै छै। ककरो घर में घुसि गेलियै की इज्जत घर में नहि करतै? घुसथिन तऽ मुड़ी है? छपटि देतन। मुड़ी छपटि बूढ़ भऽ देतन। गेलै तऽ एहि लाज लए- लगबै एहि लए- छनि एखन तक। एहि लए आँय? रोकने छलाह। एहि लए रोकने छलाह करै छथि। घर में तांडव करै छथिन, पुतोहु के देखै छथिन दिन राति मारे पीटै छथिन। आँय? बेटा जे रहन ओ, तऽ घर में राखि लेलखिन। बुझि गेलियै, बुझि गेलियै। आँय? पुतोह वाला बीमारी लागि गेल अहाँके। हमरा किया बीमारी लागल? पुतोहु बीमारी वला। लागल यऽ अहाँके जे जाइ छियै डंटा चलू, बाजै चलू, लए। चलू, बुझलियै एखने ने? हम अहींके संगे लगा दै छी। हमरा कभी संगे अकरे किया लगा साउस देब? बुझबै, आँय, एकरे अकरे साउस बुझबै, सेवा आँय, करबै। सेवा? हमरा किया साउस बुझत? नहि, हमरा किया अरे साउस तै जे। बुझत? बियाह के अनलक अहाँके बेटा आ साउस बुझतै हमरा? हे, नहि, हमर बेटा अनने है बियाह के। तू हमर के? आँय, तू के? हमर समाजक लोक ए। गामघर, बुझलियै? थुकि देबै थू के एहन थू, समाज आँय, के थुकबै के मुंह में आँय? काली चुन के टीका लगा देत, समाज गदहा पर चढ़ा कहै देत, चलै बुझलियै? खापड़ ऊपर से चाइन तोड़ देत तब केहन मोन हैत से कहू ने पहिले। 10टा रुपैआ आँय? समाज से मंगे ला जेबै कोई नहीं दे 10टा आ रुपैआ जहाँ दै ने छै। घर में किछो हैत हम समाज हैं। समाज है दहेज लेथिन बेटा के, दोसर बियाह करथिन बेटा के, जेना बरतुहार बैठल छन बेटा के तेना हेतै। तऽ बैठल हैं? नहीं रहते। बैठल हैं? नहीं रहते, ओ। तोरा बेटा छा, तोरा बेटा जेका बेरोजगार बैसल छा। अच्छा उ तऽ हैं? उठा के ला अनलक बेटा, नहीं तऽ हरदी चून लागत बेटा के। हाँ, बुझलियै ना? बाप रे बाप। एहिठिन दिल्ली हाँ, में सुनू ना, हाँ। दिल्ली में बहुत समाज के लोक रहै छै। हमरो बौआ रहै छै, हमर घरो वाला रहैया, हमर हाँ। दियोरो रहैया, सब रहै छै, बुझलियै ना? हाँ, हाँ। कहै छियै फोन कऽ कऽ जे कहतन हिनका बेटा के केना एना ई बुढ़वा हाल करै छै, आ सब मिल कऽ थू थू करत बेटा ना। हमर हेतै, तोहर बुझलियै नहि ना? हेतै। बेटा हमर हेतै, तोहर नहि हेतै। हमर नहि, हैं? समाज के बेटा हेतै ना, हमरा समाजक आंगना बात पर बुझतै ना। हमरा आंगना हैं? गेल छली, हमरा पुतोह के कान दहेज भरल। लै छथिन आ दहेज दहेज प्रथा लै। केहन बड़का केस होइ छै से पते नहि छनि, जहर माहुर खिबै छथिन आ जखन चलि खिएबै जेथिन नहि, भीतर रखै खिएबै तखन की नहि। होत? ए तऽ राखि आँय? देलहक, हम राखि किया राखि देलहक। लेब, हम किया हैं? राखि लेब? नहि रखै के पावर नहि हैत, कहले बेटा उठा के अनलक। बेटा आँय? उठा के अनलक। तखन राखि लेलखिन, अखन गंजन करै छथिन। हमरा घर के मामला आँय? छै, हमरा घर जेना के हैत मामला तेना छै। सलटब। अच्छा, हैं? दोसर घर में आ जे जाइ छियै घर तखन में पंचायती फैसला हाँ, करै लए, आ मुखिया घर बनै लए। में ई आँय? सब के ठाम चटनी नहि फिरियौ। चटने चटने तऽ अहाँ फिरै छियै। बौआ चाय बनलो हन, दूरा पर बैस कऽ कनि चाय पिया दे एक घोंट। आँय? अहाँ तखन सन जनानी के ओहिठाम अहाँ जे सनके जेतै ना, जनानी के एहिठिन हाँ, जेतै। अहाँ सन जनानी ओहिठाम अच्छा। जकरा बुझल रहतै जे हाँ। अहाँ सन चुगलखोर छै अच्छा तऽ नहि जेतै। अहाँ एहन मर्दा बुढ़वा रह ढौरा रहतै, लालू, हे, घंटिये हे, बजबैत रहतै हमरा सौंसे पाइ के एनाहिते। जरूरी अछि। आँय? हेता देल, पाइ के जरूरी हेता हम किया देल। पाइ देब? बेटा हैं? कमाइया की फेर करै कथी के छियै? समाज? बेटा कथी के कमाइया, समाज? कथी के समाज? घंटा के सौंसे समाज। घंटा के उठि पकड़ि के तोड़ देब, अखन घंटा के समाज निकालि देब। पगलवा बुढ़वा कहाँ के रे, दिमाग नाम के चीज। समाज पर समाज दऽ रहल छै। देखै छियै जाके की। ये चाची, अहीं घरे जा रहल छी, एते कहूँ समाज देलकै या हैं? पैसा लऽ कऽ भागि जायब अहाँके हम। सुनो, कहलकै दै कला में क्यों नहीं जाना, लै कला में भरि गाम में लोग जाने। खुद जनाबै छियै अखन अहाँ। कतेक जोर से चनचना छियै, लै के जाबे रहे, हे हमरा नहि आ पाइ, हे बहुत काम अछि, हा दिअ। 10 दिन हमरा दूरा पर दौड़लहुँ तऽ एक दिन अहाँके हम पैसा देलहुँ, बुझलियै ने? अखन कते गाल अहाँ बजबै छी, एतने के गाल भऽ गेलै। गाल नहि बजबै छी, आँय? समाद दै छी एक बेर दू बेर। हाँ। बताउ तऽ, कखनो ककरो भेजै छी, ककरो भेजै छियै, हम चिन्हबो नहि करै छियै आ सबके भेजै छी। अहाँके कलावती जी चाची बजबै छथि, दाइ बजबै छथि, नानी, भाई, इहो कोनो हद भेलै? हाँ तऽ कहतै नहि, भेजब नहि समाज। कथी लेल भेजै किया नहि छलियै? भेजब? पैसा लए भेजै छी, पैसा लए, पैसा के जरूरी छै, पैसा ताहि लेल दुआरे, नहि एते फड़फड़ाउ बुझलियै? चाची, बुझलियै ने? फड़फड़ाउ नहि, दिमाग उल्टे खराब करै जोर से बजै छियै अहाँ ऐसे यौ। जोर से बजै आँय? छियै हम? तऽ बजै नहि आँय? छियै? अहीं सन के गलगर लोक रहै छै ने, जे चारू दुनिया से घुमि के आबै छै, कोइ ने एगो पैसा हाँ, समाज में दै दऽ छै देब ने, अहाँके, मुँह पर बुझलियै फेंक ने? देब, फेंक देब, हिसाब फेंकू हमरा ने, जोड़ देब, कते फेंकू सूद ने, ब्याज हाँ, भेल फेंकू छै। ने तऽ, कले ने फेंकै छी तऽ। साँझमे हमरा आँय? देब, दऽ साँझमे देब अहाँके हमरा 2 देब। महीना। हाँ, तऽ लाउ साँझमे, 2 महीना में नहि हमरा चाही। हाँ, 2 दिन में बुझलियै? दऽ दिअ, 2 हाँ, दिन में। 2 दिन में दिअ हाँ, लऽ कऽ, अब बुझलियै? बेटा जकाँ बुझै छियै, एते बेटा जकाँ बुझै दिमाग छियै। खराब करै कथी छियै। दिमाग खराब बुझै करै छियै अहाँ दिल्ली बम्बई आँय? हम काम करै दिल्ली छियै? बम्बई। काम नहि करै काज छियै हम। करै छी ताहिसँ की लेलियै कले पैसा से कहू ने पहिले। काम आँय? छलै, लऽ किया लेलियै। नहि काज करै छी? एते टाका धुआ कया कथी अहाँ नहि लै लेबै छियै? अहाँके? अहाँके जरूरत हम नहि लै पड़त। छियै तऽ समय से दऽ दै छियै, बुझलियै? दऽ दै छियै। कहलक नहि, कोइ अहाँके ककरो पैसा राखि लऽ दै छै। लेलहुँ हम, पचा आँय? लेलहुँ हँ, खा लेलहुँ हँ। पचा लेलहुँ हन, आब ऐसे आओर की बड़का कथी करब से कहू ने? पचा लेलहुँ हन, खा मदद के लेलहुँ केकरा हन। नहि करै छै समाज में, नहि। दिमाग खराब करै छी। मदद तऽ करै छै, से मदद के लिए तऽ आब हमरा के मदद करतै? गाँव आबि बड़का कऽ? पैसा वाली आँय? भऽ गेलहुँ अहाँ। पैसा वाली भऽ गेलहुँ हन। हम नहि जानै छियै, घर बेचू, घरारी बेचू, अपने आप के बिकू, हमरा पैसा तमीज में चाही, बात पैसा, बाजू, बुझलियै? बुझलियै? पैसा कथी के लेल तमीज में घर बाजू? घरारी पर कथी बात नहि करबै जाउ। अहाँ? जायब नहि। घर हमरा घरारी 2 दिन बेच- के अंदर में पैसा चाही से कह देलहुँ हन, नहि देब तऽ साइन करबे नहि छी। जाइ छी मुखिया सरपंच के बजबै लए, हमर पाइ नहि ई देत। मौगी खाली मुखिया हाँ, सरपंच, बजेबै मुखिया नहि। सरपंच करैत मौगी रहत। हमर मर्दा नहि बाई मुखिया, केहन छै? मुखिया के लऽ केहन ले। छै मर्दा बाई? नहि? मुखिया के बजाता। मुखिया के बजायब नहि, हिनका पैसा घोटाला कर दियौन। अहाँके पैसा लऽ के भागि गेलहुँ हँ? के? हँ, पैसा लऽ के ऐसे भागि गेलहुँ बोलत हँ? भागि मना जेतौ केलहुँ से हँ? नीक होइत। मना केलहुँ हँ? तऽ नहि मना केलहुँ नहि हँ ने? करै छी तऽ कथी करै छी मुखिया अहाँ? सरपंच आँय? लऽ कऽ अबैया। बजेबै नहि मुखिया सरपंच के, जबरदस्ती लऽ आउ छै। मुखिया, मुखिया लगमन अच्छा। अहूँके मारब, मुखियो के के बेइज्जती हमरा? करबै। मुखिया हँ, के नहि देब पैसा। सीधा भीतर कऽ ए, देत, से भीतर बुझलियै करता। पहिले, चलि जा भीतर, पैसा चीज केहन होइ है से नहि अहाँके बुझलियै भीतर हन। कऽ देब, भीतर हमरा? लगा कऽ। अच्छा, हँ। मुँह के झाड़ि देब। खा लै छियै तऽ गहूँम फटक से राखि देबै। काज करैत करैत भूख लागि गेल। अरे ई सथुरि देब तब जेबै। हैं, की कहने छलहुँ, की कहने छलहुँ कि अहाँ हमरा लेल एहि घरके कूड़ा सामान छी। कतऽ जेबै बाबू हम? कते बढ़िआँ तऽ घरके काज करै छी, खाइ छलियै। ओतऽ हे मरै छै आदमी तऽ कतऽ जाइ छै? ओतऽ जाइ छै ने। तो तऽ भगवान बजेथिन तऽ जेबै कि अपने चलि जइयै? बहुत हमरा लेल आब, हमरा लेल आब नहि बेटा, हम बेटोके त्याग देलियै। साल दिल्लीमे जाकऽ बियाह केलक, पूरा गाम घिना के राखि देलक। जेम्हर जाइ छी लोग एकेटा बात कहैया, ऐ पुतहुके भगबै छहक, पुतहुके भगबै छ, जेना सार सबके पुतहु रहै। ऐ आ ओ चुगलिया जे अछि गोरकी, ओ हमरा रास्ता पर घेर कऽ कहै छल हँ, जेल पठा देंगे, जेल पठा देंगे। ए बड़का जेलके धमकी, तऽ हम तऽ जेल जायब। हँ, जँ जेले जायब तऽ या तऽ तोरा मर्डर कऽ देबऽ तखन जेल जायब, लेकिन हम नहि चाहै छियै। हम चाहै छियै जे तू आरामसँ एहिठामसँ निकलि जा, बुझलह? ओतऽ से हम कतऽ जेबै? कतऽ जेबै? कोनो लगमे हमर नैहर छै जे चलि जइयै? हम किया नहि गेलियऽ? हँ, तोहर तू लावारिस छह कि माइयो बाप छह कि नहि छह, कोन जाति छह, कोन कुल खानदानके छह, आ हमरा आब कोनो चीजके लेना देना नहि। ई घर केवल हमर अछि, हमर अपन इज्जत प्रतिष्ठा अछि। हम ओहि साल बेटोके हम त्याग देलियै। हँ, बेटाके कहतू ने हमरा लऽ जेतै एतऽ। हम कहियै जहिया तोरा बेसी मुँह नहि खोलाबह। बियाह केलहक तऽ कहलक बेटाके है कि चलो वही चलते हैं, बाराती साज के बियाह करेंगे। हैं, जल्दी निकलो, निकलो घर। कतऽ गेलै? बाबू, गोर लगै छी। हमरा गोर नहि, हमरा कार्य रहत। चल, निकल एहिठामसँ, निकल एहिठामसँ, निकल, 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 निकल एहिठामसँ, चल। एतै हमरा गौआ सब कहै लए ने, हम फैसा लेबै।